हमरा जहिना लागि रहल यऽ जे अपने सब कीर्तन में बैसल होइए। हो बाबू, हमरा मोन फुरा जाइए। अहिना हमहूँ सब 5टा छौड़ा मिलकर सब साल अष्टजाम ठनै छलियै, अहियो बेर ठनलियै। छौड़ा सबके ककरो लग समय नहीं बचलै। पांचू छौड़ा आपस में विचार केलिए जे दोस्त 2-2.5 घंटा वाला कोनो अष्टजाम नहीं लहते। कहलकै किया न लहते? हो बाबू, अपना गामक बगल से एकटा काका के पकड़ के लऽ अनलियन। कहलियन काका एकटा 2-2.5 घंटा वाला अष्टजाम नहीं होतै? आ कि काका ओरिया के कहै छै हाँ किया नहीं हेतै, चलो ने एक नंबर राम कथा सुना देबो। हो बाबू एलखिन, राम कथा सुनबऽ लगलखिन, सब किछु भऽ गेलै। काका खत्म कए कऽ जाय लगलखिन। काका पूछै छथिन बौआ बुझलहक न, नीक लगल? कहलियै ए काका अपने तऽ तते सुंदर बचलियै जे गाम में तऽ ज्ञान के गंगा हेल गेलै। कहलकै जे किछु बुझै में दिक्कत नहीं ने भेल। ओहिमे एकटा छौड़ा कहै छै जे काका सब किछु तऽ बुझलियै, एकटा गप नहीं बुझलियै। कहलकै की नहीं बुझलक हौ? कहलकै जे बाबा रामकांड बुझलियै, सीताकांड बुझलियै, सुंदरकांड बुझलियै, सब गप बुझलियै, एकटा गप नहीं बुझलियै। बाबा फेर पूछै छै जे हौ की नहीं बुझल हक? आ कि फेर छौड़ा कहै छै रामजी बुझलियै, भरत जी बुझलियै, शत्रुघ्न जी बुझलियै, लक्ष्मण जी बुझलियै, हनुमान जी बुझलियै, जाम्बल बुझलियै, के के बुझलियै, सब गप बुझलियै, एकटा गप नहीं बुझलियै। सरकार जेना लोक के नोचनी नहीं नोचै छै, बुढ़बा के कनपट्टी नोचऽ लगलै। हौ की नहीं बुझल हक? आ कि ओरिया के कहै छै मेघनाथ बुझलियै, इंद्रजीत बुझलियै, विभीषण बुझलियै, रावण बुझलियै, सब गप बुझलियै, एकटा गप नहीं बुझलियै। बाबा के चढ़लनि तामस, छौड़ा के ठोठी पर देलखिन हाथ जे की नहीं बुझलक, जल्दी बाजऽ नहीं तऽ आइ दबाइए देबऽ। आ कि छौड़ा ओरिया के कहै छै बाबा बाबा एहिमे एकटा गप ई नहि बुझलियै जे राक्षस राम छलै आ कि रावण। कहलकै जे बौआ सबसँ पैघ राक्षस तऽ हम छलियौ जे तोरा एहन एहन राक्षस के सुनेलियौ। तऽ जी जँ नीक लागल होइते एक बेर कनि करकरायल थपड़ी भऽ चले।